तनका तनका झरो लागल हम राति खाना खैले नहीं छी कथी फिर भी बात बात पर काहे काहे झगड़ा झंझट रहतू कहले कोनो न कोनो नहिरा जाए बजाइए भूख लागल हवा बजाभी के है कटैया वाली मौगी सुनबो न करी छी कटैया वाली है कते फेना ना तू टोकले मनली झगड़ा भेल केना बजै छी तऽ हम अहाँके टोको नहि सकै छी बाजू कैला एना पूरा दिन रहै छी मुँह कान फुलेले ओहि ला रातिमे हमरा जोरे झगड़ा भऽ गेल झरो फिरैके अवस्था नहि हेबा आइ हमरा कुछो खेबी तब नहि हकबी अहाँ कुछो बजबो नहि करै छियै आखिरकार बात की जे राति राति पर अहाँ हमरासँ झगड़ा करै छी खोलि के बताबी तब ने हम बुझबै कथी खोल के बताऊ ओकर फुटा कहली हम एते दिन पर हमरा भाभी के बौआ भेलक पेट में चलू हमरा भेंट करा दू तऽ अहाँ भेंट कराबे ले जाइ छी ए ई बात है तऽ अहाँके हमरा खोलि के नहि कहे के चाही तऽ गोमर्थन कहले रहली पेड़ के रखले रहली हमरा 4-5 दिन से। अच्छा हो कोई बात नहीं, ले चलब हम भेंट कराबे होते। हाँ आई ले चलब। आइए ले चलो। हाँ आइए ले चलब। ठीक है तो आइए ले चलब। चल जाओ खाना बनाओ, पहले हम खाना खाएब तनका झड़ा फिरब तब केनियो जाए। हाँ, चलू जाओ आई ले के चल। खाना बनाओ तो ले हम अभी छी कनी। हमरो भूख ले सुन। बिल्टू छे बिल्टू। हाँ भैया। कतऽ गेल छले? तू आयल में। अरे राते खैलिए न तो हगलै कथी? हमरा तैयो झड़ा लिया लाद लिया। तो तैयो झड़ा छु लागले? हाँ। अच्छा कोई बात नहीं, आई खइहे। भाभी मान गेलौ जो भाड़ा बर्तन मज मान गेली। हाँ मान गेली खाना बना तो जो भाड़ा बर्तन नहीं तो मोइ दियो बर्तन सब। जो जल्दी मज दियो न तू आब झड़ा फिरतियो। झाड़ा फिर के रे चोटा झाड़ा फिर के खैले छियै न तऽ हम कथी फिरी तोरा देखा थोड़ी नहीं छी कि पेट के कोनो कोना में झाड़ा बचा के रखले रहै छी जो। अरे भौजी दिल्ली चना लोन बदली चना लोन बदली हमरे आब बलचन मोडे पड़ते हमर भैयो है एक नंबर के आ ले छी हमहू बियाह तन्ने ताई हमर तनिया बलचन मुद दीते हमरा मोड पड़िया आ बियाह नहीं तने तेहो बढ़िया हमरा भैया के चना दाता तोड़ी ले हमर भाभी भरमान पूरा दीते। कहाँ चल गई कर फुटा तैयारी करवा देल के आबर तक ले नहीं आले बिल्टू। ओए कहाँ गेला कहाँ के भैया? गेली रानिया घूमा हम बर्तन मोड़ी छिए। ओती बार से तैयारी करा के घूमे चल ताले हाँ बर्तन मजो ताले हम अपना भाभी से हम बतिया ले छी। हेलो भाभी। हाँ गोर लगे छी। सदा सुहागन रह। कहू ना समाचार। ठीक है। खाना खैली है? हाँ खैली। अहाँ खैली? ना हम अपने यहाँ आम तो खाए अभी छियै अपना के यहाँ हम। आओ आओ ठीक। लू रख दे छी। कहाँ रह गेल कर फूटा मुर्की वाला? कहाँ गेला कहाँ के भैया? भैया जहाँ ते पाटू पाटू धूम तो भैया आली धूम बर्तन पटलू। हम कला बर्तन पकड़ू भंटा चलाला। ए जतरा पर हमरा भंसा करेला कहै छी जाउ ना अपने करू ना। बर्तन मैं दी हम या बंटा हमे चढ़िए। बंसन के हम तैयार छी जतरा बिगाड़े हमर अइलक। अहाँ अरे नहीं चलू हमरा भुटले मार दू न। आ जाउ हम देबे चलै छी। जेबे करै छी। भैया भौजी धरला हम भाई लबला त्यहाँ पैल तोड़ी हमरा चलिए भंटा बना दिन चले हमरे पर तो हेलते भाजी हाँ भूत मोड़ल छी अपने बल्टो न मजलिए छोड़ लेती हमहूँ हमहूँ राति मौठिए अइलो हत यार अपन चतुरा मसाइल बाप लो। भूखले माथो चुनिया ये मौगी के तो कुछो खाना बनेलकी कि नहीं बनेलकी गेटो नहीं लगियो भूख से एहन हालत भे गेल हवा। हो बा यो ने बैठल छी खाना बन गेलै? एते मेकअप कऽ के हम जाउ खाना बनाबे। तो हम खाना बनाबे अहाँ के नहीं कह के गेल छली कि खाना बनाब तब चलब अहाँ वहाँ? ना हम खाना बनाएम ना अहाँ भाभी बनैले चलू वहाँ खाएम दुनू गोरा। अहाँ वहाँ? हाँ हमरा यहाँ। केहन बात करै छी हम सोचले रही तनका खायब तनका झाड़ा फिर लेब तब जायब। हो कोई बात नहीं ससुरारे में खसी के मांस चलते चलू। चलू सामान ले लो ना बैग उग। अहाँ ले लो ना। समझे समय बेरा से है। जल्दी से आनियो ना केते लेट करै छी। जल्दी आई एते भारी काला है में कथी सब राख देले था? एमे हमर मेकअप के सामान सब है। मेकअप के हम बुझी छी ना मेकअप के सामान के पलंगरी तर में जे ढोवा रही से धले लती भौजाई के डिलीवरी ला देबला चल। त हमरा भौजाई के ढेवा नहीं अही के ढेवा लागी उड़त। कितना लोग से बोली तो सुन लेलक चलो ना। कत ठीक अर्जुन ये अर्जुन किया कथी कहै छियै? आओ ना पहिले तब ना कहै छी कि ओतै से कहि दू आओ कहै छी। ई कथी है? हमर वाला गमछा केला धर लेने छियै? ये कथी कहै छियै राति में लाइन रहे कटल नहीं तभी में। हाँ। त अहाँके भैया गाल नाच देख त धरफर धरफर में एना के हमर ओढ़नीये घीच के चलि गेलै आ गमछा छोड़ि देलकै एकर मन गमछा रहे। उड़बला कथी कहै छियै साफ अथी भऽ गेलै, कते लाख मना केलियै कि नहि जाउ, तैयो चलि गेलै। कहता धिया पुता धऽ देने है अहाँके पेट में, तब ओना ऑर्केस्ट्रा देखती तऽ बढ़िया बात बुझाइया। अनि सुनू ने, कथी कहै छी, कहलियै कथी अहाँके दीदी आबै है कि, तऽ कहलियै जाउ बाजार से कनि माउस चाहे तरकारी कुछ लऽ लेने एबै। है तऽ दीदी अभी तऽ कथी ओहि सार घर वाला के कथी बाउ कमा के धऽ के आयल है या जब माउस खियै तऽ कथी खियेबै? सोयाबीन आनि दै छी आ आलू छिते है। है कथी कहतै मेहमान सब कि बोलू एते दिन पर एलै आ या के अहाँ सोयाबीनके जे तरकारी खिबै छियै से अहाँके ठीक बुझाइया? जाउ ने माउस आनि दियौ ने कनिका। है ओते दिन पर अभी तऽ हम कथी करियै, ओकरा गाम पर जे गेल रही तऽ कोबी के तरकारी खियलक, ओहूमे कोबी में आधा से बेसी ओकर डाँटे रहे। ठीक है, अहाँके जेहा बढ़िआँ बुझाइया से आनि दियौ। आब हम कतऽ जाउ, बाजार जाउ हम? नहि। जाउ, अहाँ आनि दियौ, हम बना देबै, जाउ। हाँ, आलू कनिके देबै। आलू कीन के देबै। महगा आलू भऽ जेतै आदमी के। आ प्याज नहीं देबै, ओ जे भाबा प्याज के ऊपर का हरियर का पत्ता मारि देबै ऊपर से। हम लाबै छियै एक पुआ सोयाबीन। देख तऽ केना करी, पेटो में चोट लगा देतै कोढ़ीबा तऽ जाइ। रौदा कते उगि गेलै बाप रे। नाच देखते देखते रातिमे सुता गेल स्टेज एलऽ, रौदा उगि गेलै, 10 बजि गेलै। बाप रे बा, जाइ छी घरे। गमछाके चक्करमे ओढ़नी लऽ कऽ आयली कनियाके, उहे फाड़ि चीर देलकै नाचमे छड़ा सब। रे कतऽ छी? तू कतऽ छला? हम गेल छली नाच देखे। तऽ देख लेलह? हँ। अभी तक कोन नाच होइ छलै हो? ए सुता गेल छलो हिय, नींद लगल उहे सुतेले। ए लोंडे जोरे सुतल छला? केहन बात बजे है रो, स्टेज देला छली सुता गेल बुझली नीचा में। नहि छोड़बो है ई सब। केना भुज आँय? ठीक है? नहि भऽ गेलो, अथी भेलै, भतीजा भेलै, जाना। हे? हाँ तऽ। केहन बात बोल, सही बात बोल ना। हाँ, सोयाबीन लऽ के अबै छी खुशी से, जाना। केहन बात, सही बात है? ए मर देख, सही बात है गलत बात है, 6 महीना के भेलै या 4 महीना और पुंगती तब न होती हो। 7 महीना होले, 2 महीना बाकी। आब हम थोड़ी न जानबे 2 महीना कि 3 महीना। सब चीज कैला धैला तू आथा रहती हमरा। कतऽ आज तू? सोयाबीन आना। कैला? देखबै सोयाबीन केहन होइ है, नहि देखने छी हम बाबूजी। तरकारी ला? हाँ। तरकारी तऽ छै सर घरमे। पाओ पाओ दीदी अबै है दीदी। अपना घर? हाँ। ओ तऽ ओहि लए सोयाबीन जाइ छी आना, सीधा चपतै जइयो। सोयाबीन तरकारी खिए बहिन के रह? नहि, गुह भात खिया देबै तऽ। हे, केहन बात बोल छै? सोयाबीन कथी नहीं खाना नहीं है? आ मेहमानो अभी है? हाँ, वही सार के खिएबै। ओ हम हाँ। अपना बहिन के अचार तचार प्याज त्याज मारि के धऽ देबै आ ओहि सार के देखो ने कथी हम करै छी, आब तऽ दह। ठीक है, ले जो। ला ला के अबै छी। जल्दी आ, छड़ा बड़ दिमाग के तेज है। बहिन के खिएतै निमन निमन चीज आ पहुना के कही बोले सोयाबीन खिएबै। हाँ भने सोयाबीन खिएतै, कैला जखन ते मांस मांस खियाबै ने तऽ मेहमान जे है 3-4 दिन रहतै ससुरालमे। हम बुझै छी लोभी ही के खाइके लोभ आबैत रहै के जरे जरे। हमर बहिन अकेले नहि चलि एतै। जाइ छी पहिले घरे देखी। बाप रे बाह, रौदा रौदा हो गेलै। बिगट वाले, बिगट वाले, बिगट वाले। हाँ। चलिए आओ ना। कथी है? आवा तऽ। कथी कहै छी? ई छोड़ा गेलै अर्जुन मा सोयाबीन लाब। हाँ। कहीं बहिन आबी, ठीक है फोन चलके ना। हमरा लग छलै फोन केने, कहलकै कि बोलू भाभी आबै छियै, बोलू खाना साना बना के राखब। तऽ एकरा अर्जुन माँके कहलियै कथी जाउ ये 2.5 किलो माउस लऽ लेबै, तऽ कहै बोलू माउस लऽ कथी करबै, बोलू सोयाबीन बोलू लऽ आबै छी। हमरा तऽ रास्तामे तेहन बात छा कहि देलक, मन तऽ खुशी छल, कहै छलै बोलू भतीजा भेल, कहन टेम्पू लेबै, 7 महीना भेलै। से कहै छै? हाँ। अभी तऽ टाइम कहाँ है, अभी तऽ टाइम बाकी है आरो। उहे तऽ। अच्छा ठीक है, खाना ताना बनाओ। कहाँ एलियै लऽ के सोयाबीन, कथी बनेतै, कथी कहतै ये सोयाबीन जे खिएबै तऽ कथी कहतै? बढ़िया है के मेहमान है परचट्टा, मांस माछ जे खिएबी ने तऽ मेहमान 15 दिन रहि जेतौ। तेहन आदमी के खाइ पिए दुआरे अबै के हमरा बहिन जरे मेहमान, तेहन आदमी से हमर बहिन अकेलो चलि जेतै ने, ओ जरे जरे अकेला आबै है। बोलो ये रहब तऽ तरुआ बघरुआ माछ मांस सब चीज खायब, मन से रहब तै फिराक में है। और मेहमान के सपना पूरा हो देबै भने सोयाबीन। अर्जुन कम होशियार है, अर्जुन के खेने रहबै कोबी तरकारी से कहाँ बिसरल है, तेहन तरकारी खेतै सोयाबीन के नहि पेन छोछर वाला। से मेहमान सार जले में डुमा लेते रहता। दुनू भाई छी ते ने मेहमान तऽ मेहमान होइ ने, खाइए काने लोभ आबैत रहे। जाओ अहाँ आराम करू, अथी तकर बाद खाना बनते। हमर बहिनो नहीं बुझी बात, अकेले नहीं चल अतै, मेहमानों के जरे में लऽ के आबे। मेहमान है पेट कोसा तेहन जे खाही लोभे आबे। आयल रहे 6 महीना पहले, 15 दिन रह गेलै मेहमान खाइके फिराक में। फेर अतै ताले बौआ होते नहीं, ताले जेतै नहीं, छठियार के भोज खाइए के अतै, तब तक बड़का परचट्टा है के। हमर बहिन अकेले अतै तऽ बहिनके हम खियेती माछ माउस रंग बिरंग के तरकारी तरुआ सब। आ मेहमानो अबे बहिनके बता रह 10 दिन, आ मेहमानके कोनो बहानासँ एकरा भेजा देबै। ठीक है, देखै छी कखनो अबै तकर बाद। कहली कनी मनी जे खाना रहती बनैले, कनियो खा लेले रहती तऽ आराम रहत, भूखले चले के मन नहीं करिया। एक तऽ सार है रोड में, टेम्पू तऽ दूर के बात, एगो चुटियो नहीं चली छै। चलो ना अब तनके दूर तऽ है। ओहे तऽ सोच के संतोष बनले छी कि जायब ससुरार में मांस भात खायब, आराम से सुतब। 6 महीना भऽ गेल छलै ससुरार अयला, ओहि बेर में अयली ना तऽ 15 दिन रहली तऽ बड़ा स्वागत भेल। आ हम की बेर तऽ औरो 6 महीना पायल छी, 10 गुना स्वागत होयत। तऽ पहिले चलम तब ने। कहाँ कोई ही दूरा पर हम सोचलिए जायब तऽ थाली लेके रहत खड़ा हन सरोजनी या सार, चाहे छोटका सार, किया तऽ हमरा आरती उतारत तऽ कोई नहीं दूरा पर। अहाँ अपना बहिन के दै छी तऽ बड़ा आरती उतारिए। चलू चुपचाप। रथ बात तऽ हमरा बहिने के नाम लेके हमरा डैमेज कर दैया। भौजी भौजी बुझाइ न कोनो है घर में। भैया के हला पारी ना। भैया हो भैया के है? जा बौआ ये ये अथी आओ, निकलो निकलो ना। आरामो नहीं करत दे के कथी है। चल अली बहिन गए, आ ना बहिन आ ना। गोर लगै छी भाभी। गोर लगै छी। गोर लगै छी भैया। खुश रहू। नमस्ते भैया जी। जा भाभी गमछा ओढ़ले छी, दुपट्टा कतऽ गेल? कि कथी कहै छी, काल्हि खुमन गेलै नाच देखा राति में, लाइन रहे कटल आ धरफर धरफर में हमर ओढ़निये लऽ के चलि गेलै, गमछा छोड़ि देलकै। अच्छा कोई बात नहीं, नाच देखे के नशा वाला मुंड में ओना हो जाइ छै, हम तऽ कहियो कहियो सायो मुड़ी में बांध के चल जाइ छी नाच देखे। आ से तऽ से सेहो ओढ़नी छोड़ि के चलि, ओढ़नियो लऽ के नहि एलै। एकरा भरि दिन वहीं पर ध्यान रहै छै। छोड़ू भाभी के। जाओ अहाँ सब घर में जाओ, आराम करू। तो सुनू ने कथी कहै छी, पहिले खाना के व्यवस्था कराउ ने, भूख से केना दुनिया में पेट में जेना बुझाइए कि मिर्गिया हो। मेहमान चलू ना पहिले घर में। जाय के घरे है तो कनी देर आराम कर ला चलि जाए।